नमस्कार, हम रामलाल। नमस्कार, हम फुलकुमारी। दशहरा दुर्गा पूजा के शुभ अवसर पर संपूर्ण दर्शक लोकनि के श्री चरण कमल में सादर प्रणाम के साथ अपने सबका हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। रामलाल भैया साहब, ए हमरा चंदा ले ले लिया या। ए प्रणाम प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। चंदा अपने दुर्गा पूजा की अपने एवरी बड़ा धूमधाम से मनावे के विचार छै कि ताहि लए कऽ। हमरा तऽ कहै छै भैया हे हाँ, भारी समस्या पड़े, ढेन भैंस मरि गेलै दुआरि। समस्या तऽ ओहिना आबिते जाइते रहै छै ने। चंदा तऽ कुछो न कुछो दिया पड़ता ना। कते चंदा लगेना छै? बेसी नहीं छ, 5000 दिया पड़ता। 5000? तऽ एकटा बात कह देबै, आ गरीब गुरुआ के एते गल लगेबो तऽ हमरा आरके घरमे गाममे रहबै कि नहि? अच्छा, कमाए कऽ खाइ छ ने, बाहर जाइ छ, कमाए कऽ आबै छ, एक साल पे एक बेर दुर्गा पूजा आबै छै, तोरा सब खेपे आबै लए मांगै आयल छियै हमरा आर कोइ? नहि तऽ एक पाँच साल में एक बेर आबै छियै, 5000 टका सब दै छै, मिला कऽ 5000 दह ने। 5-5 हजार कहू तऽ भाईजी, की कहलियै कतऽ ने? से आनबै? हाँ, ठीके छै रामलाल। कते खर्चा आबै छै? प्रोग्राम रहै छै, मूर्ति बनबै छियै, कम खर्चा छै? बहुत भव्य रूप से हेतै एबरी। तब फुल व्यवस्था होइ पाँच छै। हजार की? 5000 एक टका। 5000 राखने छियै, ओतेक देबै? भैया, हाँ। हमरा से 5000 नहि लऽ, भरखरे ढेन भैंस मरि गेलै, कहै छै दुख छै, समस्या छै। तोहर बाप रे। समस्या छियै ने, एक गाम मे रहना छै कि नहि रहना छै? अरे ई कोन बात भेल? सबके देलकै, तू के ने देबह? ओ तऽ समस्या आबिते रहै छै, जाइते रहै छै। सकर थोड़ रहतै तब ने। तऽ सकरता की के करिए, घर दुआरि बेच कऽ तोरे आरके दए दियौ? तोरा से गरीब गरीब आदमी सब देलकै ये। गरीब आदमी देलकै तऽ हमहूँ दै छलियै ने आन बेरा। आ 5-5 हजार कहा से, ई कोन तरीका? सब चीज महंगाई भए गेलै ये, कथी कथी प्लानिंग करने छै हमरा आर की जाने गेलै। मेला आबरे दोसरे तरीका से हेतै गे। महगाई के ठिकेदारी हमरा नहि ने छै। चंदा दह ने तू, से सब तोरा ठेकेदारी ले ले थोड़ी ने कहै छियह, जे चलै छै से पाँच दिअ हजार पड़तै। कहू तऽ कतऽ से आनबै? काका, आब ई सब कथा एहन छै, घर के स्थिति केहन छै तऽ आब के ने कते बुझै छी ई सब? नहि छै, आब छोड़ि दियौ, नहि के पाली नहि लेबै तऽ की हेतै? केहन बात करै छै? से नहि हेतै। अहाँ पूजा करी, एक साल में एक बेर आबै छै, पूजा करे में नहि देबै पैसा तऽ कथी करबै? अपना सब हिंदू धर्म के पूजा करे में करै छियै। पैसा देबै नहि, पान तऽ पान के डंटियो लगाना पूजा होइ छै। ए तऽ डंटी लए कऽ हेतै? अहाँ अहाँ दसे टका दऽ देबै, ओहिसँ पूजा भए जेतै? अब जो हम घरे में पूजा कर कथी घर में करबै गे? नहि जेबै गे मंदिर दिस, सुने जो कहियो ने पूजा करै लए। अरे तर ई कोन बात छै काका, से कह तऽ। अहाँ हिंदू नहि छियै? हाँ तऽ छियै ना। अपना सबके हिंदू के महान पर्व रामलाल छियै, साल में एक बेर मेला होइ छै, ई महान पर्व छियै। एहिमे हमरा अहाँके टेंट करऽ पड़ै छै 1.5 लाख में, नाच करऽ पड़ै छै 2 लाख में, प्रोग्राम नहि नहि हेतै करू तऽ ने नाच हेतै? नाच नहि आनू ने टेंट। प्रोग्राम नहि हेतै तऽ मेला नीक लागत? लोक जमा हैत? आ तऽ 5-5 हजार टका दए दियौ, गरीब लोग घर पर खर नहि से नहि देखै छौ? खर दोसरो बेर छाड़ब। शुरू बेर गाम में सब लोग देलकै, अहाँ कथी लए ना करै चलू। छियै? रह रह। नहि छै हमरा पैसा सुनऽ, एते। तू सब अखन के ओ युग नहि छै जे जबरदस्ती एते देबे पड़तै कहि के। हाँ हाँ हैया। लोक के आर्थिक बाप रे, अवस्था भगवान देख के गो। की जरा शीत काटऽ पड़तै की। जी। आ जे कहब तू हमरा 5000 दए, 10,000 दए, अब अवस्थो होना चाही। देखियौ रामलाल तऽ। रामलाल जी, रामलाल जी, अहाँके जे औकात छै ओहि हिसाबसँ दियौ। ई भेलै तरीका, अपने बुजुर्ग लोग जे हमरा बड़ा खुशी लगल। सुनल जाओ, सुन तू, हमसब जे छियै गामक अगुआ लोग छी। हाँ, ठीके एकटा कहै। घर नहि, यदि हमसब 500 घरो मांगि लेबै तऽ बहुते टका भऽ जेतै। ठीक ओ तऽ मानि है। ले, ओ देखऽ तू, दुखिया जे छै ठेला चलबै छै, से देलकै की कहै छै 5100 टका, ई नहि देतै सुनल गा? जा ने, हिनकर महींस मरि गेलै बेचारा के 1.5 लाख बाप के के ने बुझै छै आर्थिक ई तंगी तऽ। भऽ गेलै हैं, मने ओहन काज यदि हमसब करबै तऽ समाज अंकल मे एना गलत छै प्रेशर कि पड़तै ई हौ। सब एहनहिये बहाना के कम पैसा नहि, दै नहि। खातिर बहुते एहन एहन हाँ, बहाना हे के देखो, हे खोलि दै छै, देखो, हे बहुते देखो। लागै छै। देखहक बाबू। हे। सुन बाबू, पूरा चंदा भेलै। चंदा स्वेच्छा से देल जाइ छै की? रे ओकरा घर पर जे गेल जे कहत 5000 जी लेना के दे देलियै काका, नेता का जी लेना के दे देलियै अपने में 5000 टका। तखन हमरा- ओकरा से रामलाल गरीब छै। देखा दे, तू देखा दे, बिल देखा भैया दे। छेबे करे। सुन ने, रामलाल के अखन तत्काल समस्या भऽ गेलै हिनकर बेचारा के, महींस मरि ओते गेलै, ने बुझै सब बात छै, दू चारिटा बाल बच्चा छै, नहि काका, खेती बाड़ी छै ने हिनका, सब बहाना बनबै छै। सब बाल में बर्बाद भऽ गेलै हैं, ए ताहि दुआरे भाभी। समस्या बुझा पड़तै, बुझलक ने? छोड़ी जबरदस्ती बीमार नहि रे, करतै। छोड़ी बीमार रे, हॉस्पिटल में 3 लाख देखो- टका देखो सटले, बेचारा बाते ने बुझै छै ई सब। कते हालत खराब छै, ताहि दुआरे स्वेच्छा से जे दै छै गरीब आदमी देखियौ तऽ हॉस्पिटल में 3 लाख टका देले भेलै, 5000 चंदा देले नहि होइ छै। आ बच्चा के नहि बचेबै दुनिया बच्चा जकर गप बच्चा के जीवन के सवाल छै एहिठमा, बेचारा के देख वस्त्र नहि छै, ताहि दुआरे प्रेशर नहि करय बहाने पड़तै, बनाबै जे ताकत छै ओ ताकत लाख मुसाबिक दऽ लाख रहल तू छै। अलसत जे करबऽ कर, लेकिन ई नहि भेलै। अरे एना कर रामलाल, तू कह नहि तऽ कते दए सकबह? हम दै छियै ने जे सकर दियौ तऽ कते या कतेक कतेक देने रहियै हमरा से, हमरा लगल खोजै छियै। तऽ खूंट में कानून बनि के राखू, देखू ने कते या हमरा पैसा रहतियै तऽ माता के नाम से हम 5000 में दोसर साल 10,000 हम दे सकै छी। किछु देबै ने अहाँ एखन? दै छियै सकरथान सर काम करै 5000 में से एके बेर 100 पर झड़ि गेला तू। अब की करबै? हे हौ, नहि भेलो। हे हौ, छोड़ि दह हिनका, बड गरीब छै, समस्या छै। बाबू बहाने बनाबै ए छै। चलो ने बाबू, आज वसूल करबै। वएह में हेतै धूमधाम से मेला। सब रंग के लोग रहै छै ने। कहू बोलू हमरा आरके प्रसाद खाय लेल नहि अबै नहि छै। नहि, मेला आओ, आबे आओ, पड़तै। अरे बाप मेला रे, आबे पड़तै, प्रसाद खाय ला आबे चंदा पड़तै। दे देलियै तऽ प्रसाद खाय लिअ, लेकिन अगिला बेर से नहि करब की? खटैयो पड़तै ओहिठमा, आओ। नहि हम खटै छी, एकटा बात कहू तऽ जते ओहिठिना कर्मचारी से जे वर्कर रहै छै खाइ छै, हम पोर साल सबके पता फेकलियै। हँ हँ कहलियै काम करै लए नहि, हम नहि, अहाँ पछाड़ी नहि आबै। सार्वजनिक काज छै, करय पड़तै, धर्मक काज छै, करय पड़तै, हो ओहि पीछे नहि ओहि करय पड़तै। बेरा जे जते टेंट में खूटा गाड़लकै, हम असगरे गाड़लियै कि नहि गाड़लियै? सुन्दर बात छियै हो, ओ सुन्दर बात छियै हो, बाते नहि बुझै छै। ओ सुन्दर बात छै, करय पड़तै खुटा बात। उखाड़ि दिअ। एते कनि खटऽ पड़तै। चंदा जते कम देलहो ओते कमे बेसी देलह, काम करय ताहि पड़तै। लए कऽ तोरा खटऽ पड़तै बेसी जाकऽ। हमरा जे काम में भिड़ा देतै ने सर, उधेसबे उठा हे देतै। हौ, उधसबे उठबै के नहि छै, काम करे के छै। पोरो साल ई काज केने रहै, इहो बेर काज करथिन हो, काज करे माहिर लोग छै हो। सुनलियै ने अंकल, कहै छै जे उधसबे उठा देबै। काज आगू उधेसतै हो, हँ, काज ई नहि करतै तब आर बात जा उधेसतै, सकै काज उधेसतै। गाम में छै ओकरा मुँह से ओहने के निकललै, हाँ, आब छोड़ि दियौ, सब नहि निकलै छै, की हाँ, करबै? छोड़ि ठीक छै। हमरा आरके तऽ अहाँ जकाँ 10 गोड़ा मे नहि ने जाइ छियै। हँ हँ, गामक लोग छियै। गामक लोग जे ओते बेसी नहि नहि बुझै छै। हमरा आरके शुद्ध लोग छै। हँ, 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 खूब शुद्ध रहू, खूब शुद्ध। केना बोलै छै पूर भए कऽ? कह पैसा कमी छै एकरा दै छै चंदा 1 नहि सए दै वला टका। बहाना छै सबटा। हम कहितियै ने नेता काका के जर नहि करै। चल आब की करबै? 5000 पर से 100 टका देलकै। सबटा खौआ बजौआ से आयल आ 5000 10,000 मांगे लगल, जेना कमा के जेना राखि देने रहै छै। हमरा एना समस्या पर समस्या कहू तऽ अखनी नहि कहितियै ई सब हमरा ओहि जरा नहि देबही, जेना दादागिरी चलै छै। ये नहि ने देलियै ओते किया? मुँह दुबरा भरिया सबके भऽ जाय, आयल कोनो से थड़काबऽ लगै छै, जेना हमरा आरके घर गाम के लोगे बेरेन छी। चल ए उ छोड़ा जे रे, कोन छोड़ा ये? कथी नाम रे रामला, कथी नाम रे ओ भुटवा छोड़ा जे रे, के ये? अरुणमा या ओ एकटा नहि आउ राजपाल ये? हँ, बेसी दादागिरी बुझै छै, एके दिना पुलिस पकड़ा देबै मने ठीक भए जेतै। दिअ 5000 नहि छै रे टका, अखनियो कीन लेबो सबके। तोरा आरके देबो अथी खाय लए, मांस आ बियर खाय लए रे, बात करै छै।